केओ बजबे नहि करै छै। ये दादी सब ये बच्चा लेबै ये, रेडीमेड बच्चा बेचै छियै हम। ये भौजी सब ये, चचा सब ने बजै छै, केओ ने बजै छै। जा एकोटा बहुनी नहि हेतै हमरा, हम केना कऽ की करबै? लाले लाले बौआ सब छै, जेहन जेहन टमाटर खाइ छियै ओहने ओहने बौआ सब छै। अरे अहाँ सबके एको रत्ती मेहनत नहि लागत एहि बच्चामे। देखै छियै एते दिन हॉस्पिटलमे बच्चा मिलै छलै, आब अहाँके गाँव घरमे बच्चा मिलै छै। गाँव घरमे बच्चा आबि गेल, ठेला पर देखै छियै बच्चा बिका रहल यऽ। ले जा जा जा, एहि बच्चामे कोनो मेहनत नहि पड़त, नहि अहाँके फायदा लै छै बच्चा तऽ कते कष्ट होइ छै, लेकिन एहिमे कोनो कष्ट नहि होत। एहिमे तऽ अहाँके पोसल पालल बच्चा मिलत। बच्चा ले जा जा ये चाची सब, ये बोलियो ने ये रेडीमेड बच्चा मिलत। जा केओ नहि बजै छै, एतेक चिल्लाइ छियै हम, केओ नहि बजै छै। रेडीमेड बच्चा लिअ, रेडीमेड बच्चा, जेहन बच्चा लेबै अहाँके तेहन बच्चा मिलत। लम्बा लिअ, छोट लिअ, पातर लिअ, सब बच्चा मिलत अहाँके। बच्चा बेचै छ? हाँ, अपना आरके संतान तऽ भेल नहि, 20 साल बियाह। हाँ, अपना आरके तऽ भगवान नहि बच्चा देलक हन। नहि, पैसा कौड़ी तऽ अहाँ कोइ भोगे वाला हैये नहि, अहाँके चलू बच्चा खरीद लै छी। एते जमीन जथा घर दुआरि देखै छियै, लतामा गाछ, आमा गाछ, सब चीज। चल हाँ चलू ने, आय हिनका से बात करियौ। रेडीमेड बच्चा, रेडीमेड बच्चा, हाँ रेडीमेड बच्चा बेचै छियै। देखै छियै, देखियौ भैया, हे जेहन जेहन बच्चा लेबै तेहन तेहन बच्चा सब छै। अरे साड़ी रेडीमेड देखलियै, अरे साड़ी रेडीमेड देखलियै, बच्चा रेडीमेड कतऽ से एलैया? ए हे भगवान, अरे नया में हम बिजनेस खोललियै हन, बिजनेस रेडीमेड बच्चा, रेडीमेड बच्चा। हाँ, आ यदि हमरा पर केस कऽ दिया तऽ? अरे के अहाँके केस करत? दीदी अहाँ की बतैयौ कि बच्चा सब एते अहाँ कहाँ से लाबै छियै? हाँ, ई बच्चा सब हम कतऽ से आनै छियै? जेना अहाँके बकरी बिकाय छै ने, भैंसी बिकाय छै ने, बड़द बिकाय छै ने, तेनाहिते हम ई बच्चा के खरीद कऽ आनै छियै, बुझलियै? गरीब माय बाप के ओकरा पैसा नहि रहै छै तऽ फायदा कोन लै छै? आ बच्चा जे बेचै छै वएह हम ओतऽ खरीद लै छियै। हम अपन बिजनेस खोललियै हन, बिजनेस। मतलब अहाँ खटाल खोललियै, कंपनी खोललियै, बच्चा सबके बेचै छियै? हाँ, कंपनी खोललियै हन, बिजनेस खोललियै हन। बिजनेस नहि होइ छै दोकान के बिजनेस करै छियै कि नहि करै छियै? चाउर दाल के करै छियै कि नहि करै छियै? तै ने अपना पेट ले आदमी किछु करै छै, से कुछ भी कऽ सकै। सुन गे, सुन, एम्हरा एम्हरा, हमरा लगैया फेरा पड़ि गेलौ। आ कहूँ चोरा तोरा के बच्चा जे अन्य हेतै। सुनू सुनू, हाँ ये हैकन कब अथी के ने खटाल खोलने है बच्चा सबके, बच्चा के आश्रम में नहीं रहै है, वएह टाइप के हमरा सबके की अपना सबके बच्चा खरीदे के अपना घर रहै के अखन ई अपन बेचारी। आ कहूँ चोरा के अन्य हेतै तऽ फँसि जेबै ने गे? केना फँसि जेबै? अरे भैया हमर बच्चा टेंशन नहीं लिया। अगर अहाँके पुलिस दरोगा पकड़े ला आयत तब ने अहाँ कहबै चोरी कऽ कऽ अनलकै, ओकर माय बाप खोजै ला आयत तब ने। जब हमरा काम से काम है। सुनू ने दीदी। हाँ बोलू ना। ओ हमरा अपना इच्छा से देलकै हन जे अहाँ लऽ जाउ बच्चा, पाई में देलकै हन, कोनो फ्री में हम। एहिमे डर की बात के है कन? आ सुनू ना, रजिस्टर सुनू ना भैया, अरे सुनू ना हमर बात ना, कैला अहाँ हड़बड़ाइ छी? अरे वाह, अरे रजिस्टर मेंटर को को आनलियै हन, अहिना आनलियै हन। ताहिमे डर कथी के छियै? डर हेतै नहि, आ पुलिस थाना पकड़ि कऽ लऽ जेतै तऽ एगो बेटा नहि पोसब, ऊपर से जायब जेलमे। पहिले खाता खेसरा पर नाम लिखा लिअ, ताहिके बाद हम लेबै धिया पुता। की करबै बेचारी? हमरा बच्चा सब पेट के लिए एना करे, जान पहचान की करबै? पेट के लेल करै छै रे। काल्हि फँसि जेबै गे मौगी तऽ तू हमरा फँसा देबे। एक तऽ तोरा बियाह कऽ कऽ अनलियौ, एगो पिलुओ नहि जनमलौ, तऽ हम की करबै? एते जे डराइ छी, कोनो जाल थोड़े बिछल है जे अहाँ फँसि जेबै? मछली छिकन। हमरा तऽ अपना बच्चा खरीदे से है, अपना लाइफ बनबै के अखन जे आगे के लिए लाइफ बन के भविष्य बन जायत, बुझलियै? अहाँके एगो मुसरी ने गिरल या घरारी पर, तैयो बच्चा ने अहाँके काम देत आगा दिन। से पहिले कहू ना, पहिले देखऽ दिअ कोन बच्चा संस्कारी है ना। बच्चा पसन्द करै छियै? बच्चा पहिले पसंद करू। हाँ, पसंद करू। आइए दीदी, हम एम्हर से देखियौ। बच्चा के कते दाम है कौन? आई बच्चा के, हाँ? आई बच्चा के दाम छै 50 लाख रुपैया। अरे बा बुझलियै? देखै छियै दाब पी कऽ माय एकर पैदा केने छै। अहिना भेल छै कि एहिमे ई लागल छै ई से पहिले हे कनिया एहि बच्चा के देखू बड़ नीक लागै छै। देखियौ ने बेटी छी, देखियौ ने बेटी छै। की हेतै बेटा बेटी में कोन अंतर होइ छै? तखन से ई सब माथा चाटि गेल हमरा। अहाँके बेटिये पसंद आबैया? हमरा बेटी एहि दुआरे पसंद आबैया, अपना मिथिला के भाग है आ सीताजी के जन्म भेल रही मिथिले में, ताहि दुआरे हमरा बेटी बड़ नीक लागै है। आ ई देखियौ साहब एकर कते दाम है? हाँ, ई भगवती, छोटी हाँ, के भगवती 5 लाख रुपया है। 5 लाख? हाँ। अरे वाह। आइए दीदी हमारा अहाँ तऽ जेना बुझाइ छी सोना चानी के दाम जेना से के जवान के लिए बच्चा सब बढ़ि कऽ सोना चानी होइ छै से अहाँके पता नहि, अभी तक नहि पता भेलै की? हैत नहि, 30 साल बियाह भऽ गेलै आइ तक मुसरियो नहि जन्म लेलक। तऽ एना रखे दऽ रहल छै, अहाँ सबटा खरीद लिअ, अहाँके पूरा घर भरि जायत। ई बच्चा बड़ नीक लागै छै। कोन बच्चा यौ? हैया एम्हर वाला, एकरा पसंद करू, है एहि बौआ के। देखियौ जेहने अहाँके मुँह यऽ तेहने एहि बौओ के मुँह छै। फोटो नहि घिचबै हमरा तऽ बच्चा मिलै है मुँह सहारा लैके है, हमरा फोटो थोड़े घिचबै के छै बच्चा के। अरे तऽ अहाँके बच्चा छी, अहाँ किछु करू, अहाँ फोटो नहि घिचा सकै छियै। हे देखियौ नाक में नथियार पहिरने ऐसन करू, सोना के नथिया पिन्हने छियै यौ। ई बौआ हमरा बड़ पसंद छै, दाइ छै। बुझाया एक पसंद तऽ सब बच्चा है कन, लेकिन पहिले दाम बीरो करबै तब ने। ए कते दाम है एहि बच्चा के? आइयो दीदी पहिले कनु बच्चा के बोला उला के देखियौ तऽ कोन बच्चा अहाँके पसंद है? साइड वाला बच्चा के। ई तऽ सबसे सुंदर छै आ सबसे तेज छै बच्चा, बुझलियै? हम बोला दै छी, बोला उला के देखबै ने। हां बोला। हां बाबू एबार सुन तू, हैया देखियौ ई बच्चा हमार सबसे नीक ये, बैठ तू ओतऽ। तोहर हम मम्मी हबो ना, तू कही ना। हां मम्मी बोली तऽ पापा बच्चा बजै छै। आइए दीदी ई तऽ खाली मूड़ी डोलबै आ जोर से कहियो ना बजै। मम्मी मम्मी पापा ए बी सी। अच्छा हो गेलै, हो गेलै, सुनू ना। सब कुछ पढ़ै छै, आब कथी बाजतै से कहू पहिले। अच्छा पाइ कते लेतै पूछि नहि गे? कम नहि कर मौगिया तोरा एहि दुआरे बच्चा के दाम छै 1 करोड़ रुपैया, बुझलियै? हां ई बच्चा 1 करोड़ में बिकेतै, ई सबसे तेज छै बच्चा। अच्छा देखै में सुंदर छै, एकर मम्मी कते मेहनत कऽ कऽ एकरा पैदा केने छै। अहाँके भी एना नहि पैदा करऽ पड़त नहि कुछो, अहाँके मोफत में बच्चा मिल रहल यऽ, तैयो अहाँके रेडीमेड बच्चा मिल रहल यऽ, तैयो अहाँ सबके कते भऽ रहल यऽ? आइए दीदी ई बच्चा के जे लऽ जेबै तऽ हमरा तऽ दूध दूध नहि की पिएबै बच्चा के? दूध तऽ ई तऽ नमहर बच्चा छै, एकरा तऽ अहाँ खाय लए देबै, भात देबै, रोटी देबै, सेब देबै, अंगूर देबै, अनार देबै, जे देबै सब खेतै। देखने छै कते बच्चा की मतलब जब नमहर हो जाए तऽ माय के दूध पिए, तऽ एकरा तऽ हमरा दूधे नहि तऽ कतऽ से पिएबै बच्चारी के दूध? नहि नहि सुनू ना की बहुत हमारा देखियौ हमर बच्चा सब गिना नहि। आइए दीदी की बोलू ना? बच्चा के तऽ हम लऽ जेबै ठीक खरीद के, लेकिन हमरा तऽ दूध आनो है, कहाँ से ई बच्चा के दूध पिएबै? अरे अहाँके दूध नहि होइया तऽ अहाँ थोड़ी पैदा केलियै हन बच्चा के। देखियौ कोनो पैदा केलखिन हन बच्चा के जे हिनका छाती से दूध होता, आस्थम से अहाँके दूध हैत? ई तऽ हम रेडीमेड बच्चा अहाँके दऽ रहल छी, अहाँ दूध खरीद कऽ भैंसी के घी दूध गाय के दूध। हमरा गाँव में गाय भैंस के नहीं मिले है दूध, हम एकरा जे है ना बकरी के दूध पिएबै। अहाँ वएह दूध बकरी के दूध बाबू पीबी ना? हैया देखियौ कहै छै हमर बेटी पी। नहीं नहीं हमरा नहीं पसंद है। नहीं पसंद है? नहीं पसंद है। ई छौड़ा है ना, हे देखियौ ई हमरा, हां हां एकर मुंह कान देखियौ, चारू पर से ई पसंद है। जाओ अहाँ अपना जगह पर बैठ रहू। अरे वाह बड़ नीक है, बड़ नीक है। बैठू। हां बाजू एकर दाम भी रोकू। ई बच्चा के कते दाम है? हां एहि बच्चा के? हां एहि बच्चा के दाम छै एकर है 1 करोड़, एकर 2 करोड़। देखै छै सबसे नीक छै, देखै देखै हिप्पी तिप्पी हम सेहो कटा देने छियै, रेडीमेड बच्चा हमर यऽ। जानै छियै फैंसी वाला बच्चा छै, फैंसी वाला बच्चा। दाम बोलियौ ना, दाम कते है? 2 करोड़ रुपैया। 2 करोड़? हां। गई मौगिया सुन, हैया एगो बात कहू? कह कहबो ना। मौगी के जे है ना तो धीरे धीरे जेना दाम बढ़ल जाइ छै ने, एगो बात कर ले, बच्चा के छोड़ के आ मौगी के खरीद लू, खरीद ले छी। कते प्रोडक्शन छै कर, ई फैक्ट्रियो से बेसी है। आर दस बिया बच्चा। सुनू ना अहाँ कते करोड़ ले बाजू ना, हे रुको ना, हे रुको ना, बच्चा के अहाँ सत्यानाश कऽ रहल छी। अरे अहीं सब बियाह कऽ लै छी। हमरा से बियाह करब अहाँ? अहाँ के बच्चा खरीदे के है कि यहाँ ड्रामा करे के है? ओकरा प्यार के झांसा में फंसा के एकरो खरीद लू, सब बच्चा अपना के साथे चल जेतै। करी कुर्तार पहिर दियौ। है से छोड़ि देलक हमरा तऽ भगवान एको गो एगो की कहै छै जे पिल्लुओ नहि देलक। हैया घरवाली अछि तऽ रहितो हमरा संग, हम गार्जियन रहितो ने सब काज कऽ दैत। ओकरा बात में की जाइ छी, दूध कटुआ में बचपन से एकरा झन्नक आ जाय, बुझलियै? ऐसन करू कि अहाँके घर पर घर वाला नहि है कौन की सुंदर हमर फेस आ ताहि पर मर्दबा दोसर बियाह कऽ लेलकै। एहि दुआरे हम देखै छियै रेडीमेड बिजनेस करै छी, की कहै छी, बुझलियै? अच्छा की करबै, ओहि बोना पोता के किस्मते जड़ल छलै जहाँ एहन सुंदर के छोड़। ऐसन करू अपना चलू एकरे साथ। अच्छा हम नीक लागै छी, हम नीक लगै छी। कनि सोचू ना। ठीक छै। हाँ सुनू ना भैया। हाँ हम सोच लेलियै, अहाँके तऽ हम भैया कहै छी लेकिन आब भैया नहि कहब, बुझलियै? कथी? अपना दिल में सोच लियै। सैया कहबै की? सैया। बाप रे, मर्दबा बड़ धड़फड़ायल छै सैया कहै लए। हम की कहै छी अहाँके? हाँ अरे हम अपना दिल में सोच लिए ई बात, सही में जिंदगी हमर नार किया, ई गाँवे गाँवे हम ठेला लगा के बौआयल फिरै छी। से ऐसा नीक हम अहीं के साथ में जे रहिती तऽ हमर घर बसि जाइत। अरे हमरा संगे बड़ सुख भेटत। जल्दी बैठू। हाँ बैठू ना। मर्दबा बड़ नीक देखै छियै, सब कुछ तऽ करिया पर चढ़ि के रीढ़ तोड़ि दै है। हाँ चलू चल चल चलू। भगवती बैठे दिए। हाँ बैठ बैसलाओ। हाँ हाँ चलू। भगवान बड़ नीक केलनि। एक बात जानलियै सब्सक्राइबर जनमायल बेटा ककरो ककरो भेटै छै, हमरा भेट गेलै।